आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूम हैत कि हमरा सब अखन मीकाक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि क्रमबद्ध अध्ययन में मीकाक पोथी तेसर अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि देखब। पछिला अध्याय में अर्थात पछिला अध्ययन में हमरा सब देखने छलहुँ हेँ जे हुनका सभक ऊपर जे न्याय आबय वाला छलैक तकरे अन्हार कहल जाइत अछि, आर अब प्रभुक वचनक इजोत हुनका लग में नहि चमकतनि। आर अब एहिठाम भविष्यवाणी करबाक बहुत बात बचल छलैक। नवा नियमक पोथी में संत पौलुस एहि बातक आख्यान पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 8 पद में देने छथि। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि कि प्रेम कहियो टलतेक नहि अछि, अर्थात प्रेम कहियो टलैत नहि अछि। भविष्यवाणी सब होइत तऽ ओ समाप्त भऽ जेतैक, भाषा सब होइत तऽ ओ सब जाइत रहतैक, ज्ञान सब होइत तऽ ओ मिट जायत। एहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियो पोथी 13 अध्याय तकर 5 पद में देखै छी। प्रेम कहियो नहि टलत, मुदा हमर ज्ञान समाप्त भऽ जायत, किएक तऽ हमर ज्ञान अधूरा अछि। असफलताक लेल ग्रीक शब्द अछि एकी फोटियो, जकर अर्थ होइत अछि आन बाट दऽ कऽ नष्ट भऽ गेनाइ। भविष्यवाणी सब बहुत बाट दऽ कऽ निरर्थक भऽ जाइत अछि। विशेष कऽ कऽ दू रीति सँ समाप्त भऽ जाइत अछि। पहिल रीति ओ सब पूरा भऽ जायत, दोसर परमेश्वर आब कोनो बातक नहि बता कऽ बड़ नमहर काल धरि नहि आनताह। पुनः नियमक आ नवा नियमक बीचक अंतरण लगभग 400 बरखक अछि, जाहि काल मे परमेश्वर चुपचाप छलाह। सूरज अस्त भऽ गेल छलैक। मलाकी जे अंतिम भविष्यवक्ता छलाह, भविष्यवाणी कयलथि जे सूरज पुनः उदित भऽ जेताह, मुदा ई हुनके लेल होइत जे हमर नाम सँ डेराबैत छथि। मलाकीक पोथी 4 अध्याय तकर 2 पदक अहाँ देख सकैत छी, ओतऽ एहि बातक उद्घृत कयल गेल अछि। मुदा अहाँक लेल जे हमर नामक भय मानैत छथि, धर्मक सूरज उदित होइत आर हुनक किरणक द्वारा अहाँ चंगा भऽ जायब और अहाँ निकैस कऽ पालक बाछक जकाँ कूदब आ फाँदब। एहि बातक हमरा लोकनि देखै छी मलाकीक पोथी तकर 4 अध्याय तकर 2 पद मे। मलाकी एहि बातक घोषणा नहि कयने रहैत जँ अहाँ राति कऽ आगमनक नहि भऽ गेल रहौ, अर्थात जँ अहाँ रातिक आगमनक दिस नहि गेल होय। राति आबि गेल रहैक। इसराइली सब नमहर 400 बरखक राति मे प्रवेश कऽ लेने छलाह आ जहन मसीह अयलाह तहन ई तय भऽ जाइत अछि कि ओ सब ओहि अन्हार सँ बाहर नहि भेल रहैत, अर्थात ओ सब ओहिमे बहुत बेर अर्थात बहुत ठाम गाबि भेल छल। आ ठीक मीका एहि तस्वीरक एहिठाम प्रस्तुत कऽ रहल छथि। प्रभुक दास कहैत छथिन जे अखन हमर देश मे अर्थात हमर देशक एहि अवस्था मे अछि वा हमर देश एहि अवस्था मे आबि गेल अछि, जाहि अवस्था मे मीकाक देश इसराइल हुनक काल मे आबि गेल रहैक। किएक तऽ प्रभुक लोकक वचनक ज्ञान नहि छनि, एतद हुनका एहि बातक मानि कऽ चलबाक अछि। जेनाकि हमरा सब देखलहुँ हेँ जे इजोत चलि गेल रहैक कि नहि। प्रभुक दास कहैत छथि जे इजोत चलि गेल अछि आ घनघोर अन्हार हमर देशक ऊपर आबि गेल अछि। मीकाक पोथी 3 अध्याय तकर 7 पद मे हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहिठाम एहि तरह बतावल गेल अछि, कने देखियौक, दर्शी लज्जित भऽ जेताह आर भावी बतबऽवला क मुख काज भऽ जेतनि आर ओ सब अपन ठोरक एहि द्वारा झाँपि देताह जे परमेश्वरक दिस सँ उत्तर नहि भेटैत छनि। मीका बाजि रहल छथि जे झूठा भविष्यवक्ता सभक अपन अपन ठोर झाँपऽ पड़ि जेतनि, किएक तऽ हुनका सभक भविष्यवाणी पूरा नहि हेतैक आ अन्हार हुनका सभक ऊपर आबि जेतनि। अहाँक स्मरण होइत एहि बातक खोज अहाब कयने रहैत। हाँ, ई बात खोज ओ बड़ देरी सँ कयने छलाह, अर्थात एहि बातक खोज ओ बड़ देरी सँ कयने रहैत, किएक तऽ समस्त झूठा भविष्यवक्ता हुनका युद्ध मे जयबाक लेल उत्प्रेरित कऽ देने रहैत, अर्थात आज्ञा दने रहैत। मात्र एकटा भविष्यवक्ता परमेश्वरक जे मनुख रहैत, जे परमेश्वरक लोक रहैत, हुनका बाजने रहैत जे जँ अहाँ युद्ध पर जायब तऽ घुरि कऽ नहि आयब, मुदा ओ मारल जेताह। ओहि सभक भविष्यवाणी के हमरा लोकनि एहिठाम मीकाक पोथी मे सेहो देखै छी। ई कतेक खराब गप अछि जहन लोक परमेश्वरक वचनक सुनलाक बादो ओहि बातक नहि मानैत छथि आ अपने हट पर अपने जिद पर अड़ल रहैत छथि। अहाब युद्ध मे गेलाह आर मारल गेलाह, जेना कि मीका बाजने रहैत जे अहाँ मारल जायब जँ अहाँ युद्ध मे जायब। देखियौ पहिल राजाक पोथी तकर 22 अध्याय 1 पदक और 28 पदक हमरा लोकनि देख सकैत छी, अर्थात 22 अध्याय के 1 पद आर 28 पद में एहि बातक बतावल गेल अछि। किएक तऽ परमेश्वरक मनुखक हुनका ओहि तरह बाजने रहैत जेना कि ओ छलाह। हमर मित्रवर, जँ किछु पाप कलीसिया मे अछि तऽ तकरा झाँपबाक प्रयास नहि करबाक अछि, किएक तऽ बहुते धर्मक अगुआ एहि बातक मानैत छथि। किएक तऽ ओ एहि बातक बाजने छथि कि जँ अहाँक जिंदगी में कोनो तरहक पाप अछि तऽ तकरा झाँपि कऽ नहि राखियौक, मुदा तकरा उजागर कऽ दियौक आ तकरा छोड़ि दियौक। हमरा सभक पुनः इब्रानियों के पोथी तकर 12 अध्याय आ तकर 6 पदक दिस देखऽ पड़त। आउ हमरा सब इब्रानियों पोथी 12 अध्याय आ तकर 6 पदक देखब, जे पवित्र पोथी के एकटा बड़ महत्वपूर्ण पोथी थीक। कियाक त प्रभु जिनका सँ प्रेम करैत छथि, ध्यान दियौक, कियाक त प्रभु जिनका सँ प्रेम करैत छथि ओ हुनका ताड़ना सेहो करैत छथिन। ओ जिनका पूत बना लैत छथि हुनका कोड़ा सेहो लगबैत छथि। इब्रानियों पोथी तकर 12 अध्याय आ तकर 6 पद एहि बात कहैत अछि। परमेश्वर कियाक करैत छथि, ओ कतेक काल करैत छथि, कियाक ओ अपना लोकक ताड़ना दैत छथि, ई सबटा प्रश्न अछि। मुदा ई अहाँक वा हमरा अधिकार नहि देवल गेल अछि कि हम हुनका से पूछेन कि यौ अहाँ ई बात किया कऽ रहलहुँ हेँ। कियाक तो हमरा सँ प्रेम राखैत छथि, हमरा अपन धियापुता मानैत छथि, एतद ओहि काजक कऽ रहल छथि। अहाँ अपन व्यवहार, अपन काज आर अपन सब बातक ऊपर ध्यान दियौक, कियाक तऽ अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ, धियापुता थिकहुँ हेँ। अहाँक बड़ नीक रीति सँ अपना दिस ध्यान रखबाक अछि। मीकाक दिन मे झूठा भविष्यवक्ता सब ठीक ओही अवस्था मे रहैत। ओ सब मीठ मीठ बाजि कऽ लोकक आराम देबाक प्रयास कयने छलाह। लोकक कान बड बगेड़ गेल रहनि, अर्थात खराब भऽ गेल रहनि, आ भविष्यवक्ता तकरा उखाड़ि कऽ प्रयास करैत छलाह। अहाँ देखियौक, ओ बाजि कऽ ओ सभक सुनऽ चाहैत छलाह आ एकटा विधा मे तहन ओ सभक भविष्यवक्ता के एम्हर ओम्हर करबाक प्रयास करैत छलाह। ओ बाजने छलाह जे कतेक नीक ई बात अछि, अहाँ बड नीक वक्ता छी, अहाँ बड नीक बातक बाजैत छी, सब किछु नीक भऽ जेतैक। ओ सब बड ऐसो आराम मे रहैत छलाह, मुदा नैतिकताक स्तर बड कमजोर भऽ गेल रहनि, बड भयानक भऽ गेल रहनि। हमरा सभक सर्वप्रथम अपन नैतिकता के मजबूत करबाक अछि। आब देखियौक, मीका अपना आप के आगाँ लऽ जयबा मे बड नीक छथि आ सेहो एहि सबटा बातक ओ समाधान खोजि रहल छथि। ओ एहि झुंड मे सँ स्वयं के निकालि कऽ बड सावधानी राखैत छथि। मुदा हम तऽ यहोवाक आत्मा सँ शक्ति, न्याय आर पराक्रम पाबि कऽ भरि गेलहुँ हेँ, अर्थात याकूबक हुनक अपराध सँ इसरायलक हुनक पापक बता सकी। मीकाक पोथी 3 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। बेनामी वक्ताक बननाइ बड खराब समाद दैत अछि आ जे बात ओ कहैत छथि लोक पसंद नहि करैत छथि। मुदा मीका बाजि सकैत छलाह जे परमेश्वरक आत्मा हमर अगुवाई कऽ रहल छलाह, जाहि सँ हम ई बाजि सकी। ई बड अद्भुत अछि जे ओहि अवस्था मे गेनाइ, अर्थात परमेश्वरक सुननाइ, परमेश्वरक लग मे गेनाइ आ परमेश्वरक वचनक गहराई मे अध्ययन केनाइ बड नीक बात अछि, बड रुचिकर बात अछि, बड आनंददायक बात अछि, बड लाभक गप अछि। हमर मित्रवर, ओहि अवस्था मे रहनाइ बड अद्भुत बात अछि। यरूशलेमक अगुवाक पाप आर आखिरी विभाजन मे मीका विशेष कऽ कऽ यरूशलेमक दिस मुड़ैत छथि आर एहिठाम ओ इसरायली के उत्तरी गणराज्य सँ बाजि रहल छथि। मुदा आब ओ एहिठाम झूठा भविष्यवक्ताक सेहो जोड़ि कऽ कहैत छथि आ राजकुमार सभक सेहो कहैत छथि आ दक्षिणी गणराजक राजकुमार आर राजा सबसँ सेहो कहैत छथि। ओ एहि सब गोटेक ऊपर न्यायक घोषणा कऽ रहल छथि कि अहाँ सभक न्याय कयल जायत, अर्थात परमेश्वरक न्यायक घोषणा कऽ रहल छथि। हे याकूबक घरानाक प्रधान सब, हे इजरायलक घरानाक शासक सब, अहाँ जे न्याय सँ घृणा करैत छी से भऽ कऽ सकलहुँ हेँ। कथा कऽ तोड़ैत आर मोड़ैत छी। सुनियौक, मीकाक पोथी 3 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। ओ कहैत छथि जे हम, ओ कहैत छथि बड स्पष्टता सँ जे आब हमर बातक सुनियौक, हमरा अहाँके किछु कहबाक अछि। तहन ओ हुनक पापक विषय मे विस्तार सँ हुनका कहैत छथि। अहाँ सियोनोक हत्या कऽ कऽ और यरूशलेमक कुटिलता कऽ कऽ दृढ़ करैत छी। मीकाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। हुनक प्रधान घूस लऽ लऽ कऽ विचार करैत छथि आर याचक दाम लऽ कऽ व्यवस्था दैत छथि आर भविष्यवक्ता टाकाक लेल भविष्यक बताबैत छथि। एहिके बादो ओ ई बाजि कऽ प्रभुक ऊपर भरोसा राखैत छथि, प्रभु हमरा सभक बीच मे छथि, एहि द्वारा कोनो विपैत हमरा ऊपर नहि आयत। मीकाक पोथी तकर 3 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। एहिके बादो ओ बाजि कऽ प्रभुक ऊपर भरोसा राखैत छथि। प्रभु हमरा सभक बीच मे छथि, एहि दुआरे कोनो विपैत हमरा ऊपर नहि आयत। प्रधान सब इनामक लेल काज कऽ रहल छथि आ पुरोहित सब टाकाक लेल काज कऽ रहल छथि आ भविष्यवक्ता सब टाकाक लेल भविष्यवाणी करैत छथि। मुदा हुनका सभक बीच मे कोन बातक सामान्य रहनि, अर्थात हुनका सभक बीच मे कोन बात सामान्य रहनि, एकटा प्रश्न अछि। ओ छल लालच, पाप करबाक प्रवृत्ति। हमर मित्रवर, ई तऽ बड विचित्र विभत्स स्थिति अछि जे आकारक आराधनाक युग छल। आजुक युग मे तऽ हमरा सभक चारू कात मे सब ठाम आकारक अवस्था नहि अछि। हम तऽ विश्वास करै छी जे अहाँक लग मे तऽ कम सँ कम नहि अछि। अहाँ किछु विशेष प्रकारक धार्मिक अनुष्ठान तऽ सब ठाम अछि आ लोक सब ज्योतिषक लग मे जाइत छथि। हमरा सभक एखनो आकारक आराधना सँ सत रूपे नहि टलैक अछि। हाँ, हमरा सभक ओतऽ नहि जेबाक अछि। हाँ, हमर पाप करबाक प्रवृत्ति आकारक पूजनक बराबरी अछि। दोसर गप मे हमरा सभक पाप करबाक प्रवृत्ति आकारक पूजने के बराबर अछि। एहि बातक एहिठाम पवित्र पोथी मे मीका बाजि रहल छथि। मीका वास्तविक पापक इजोत मे अनैत छथि। दोसर गप मे मीका वास्तविक पापक इजोत मे लऽ अनैत छथि। न्यायी सब टाकाक लेल न्याय करैत छलाह, पुरोहित सब अर्थात टाकाक लेल प्रचार करैत छलाह। एहिठाम अर्थात अहाँ बाजि सकलहुँ कि दक्षिणाक लेल ओ सब कोनो ने कोनो काज करैत छलाह। भविष्यवक्ता सब टाकाक लेल भावी बदबैत रहैत आ जे किछु करैत ओ सब छलाह अपन फायदेक लेल करैत छलाह। ओ परमेश्वरक एहि विचारक लेल नहि आनैत छलाह आ नहि तऽ ओ भविष्यवक्ताक विचारक आनैत छलाह। ओ तऽ हुनका सभक एहि बातक ऊपर चलबक चाहैत छलाह। एतद एहि नीक बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे ओ सब एहि काजक लेल फीस लऽ कऽ काज करैत छलखिन, जे मीकाक युगक एकटा बड व्रतस्नात्मक स्थिति थिक, किएक तऽ हुनका सभक टाकाक लेल बड मोह भऽ गेल रहनि। अर्थात टाकाक व्यामोह मे ओ सब बहि रहल छलाह। आ जहन राष्ट्रक अगुआ दुनू पक्षक प्रशासनिक आर धार्मिक दुष्ट भऽ गेल अछि, तहन ओहि राष्ट्र मे की भऽ जेतैक अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देख सकलहुँ हेँ। सरकारक कोनो स्वरूप काज नहि करतैक, कोनो सरकार काजगर नहि होइतैक। ई समाद हमरा सभक लेल सेहो थिक जे मीका दऽ रहल छथि। एतद अहींक कारणे सियोन ज्योतिषक खेतक बनबऽवला जायत आर यरूशलेम ढहि कऽ डीह भऽ जायत आर जाय पहाड़क ऊपर भवन बनल अछि ओ जंगलक ऊँच स्थानक जकाँ भऽ जायत। एहि बातक हमरा लोकनि मीकाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 12 पद मे देखैत छी। एहिठाम ओ भविष्यवाणी कऽ रहल छथि कि सब किछु परमेश्वर एम्हर ओम्हर कऽ देथिन। एहिठाम एहि बातक भविष्यवाणी अछि जे यरूशलेम नगर एम्हर ओम्हर कऽ देबल जेतैक आ भऽ जेतैक, अर्थात यरूशलेम नगर पूर्ण रूपेण तबाह भऽ जायत। यिर्मयाहक अर्थात मीकाक एहि बातक लऽ कऽ बाजैत छथि। यिर्मयाहक पोथी तकर 26 अध्याय तकर 18 पद के जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि यिर्मयाह सेहो एहि बातक कहैत छथि। यहूदाक राजा हिजकियाहक दिन मे आर मोर सेती मीकायाह भविष्यवाणी करैत छलाह। ओ यहूदाक समस्त लोक सँ बजलाह, सेनाक प्रभु एना कहैत छथि जे सियोन जोति कऽ खेत बनावल जायत आर यरूशलेम खंडहर भऽ जायत आर भवन वाला पहाड़ जंगली स्थान भऽ जायत। यिर्मयाहक पोथी तकर 26 अध्याय आ तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। श्रोता मित्र, परमेश्वर कोनो बातक लुकाक नहि, मुदा बड स्पष्टता सँ बाजैत छथि। आ बर्बादी आ निराशा ओहि काल मे आयल छलैक जहन नबूकदनेस्सर यरूशलेमक ऊपर चढ़ाई कयने छलाह। ओ चढ़ाई कऽ कऽ सब किछु नष्ट कऽ देलनि। नहेम्याहक पोथी के प्रथम अध्याय मे हमरा सब एहि बातक महत्व के देखैत छी। आ जहन नहेम्याह घुरि कऽ पुनः यरूशलेम आबैत छथि, ओ एहि बातक एहिठाम तितर बितर के रूप मे देखैत छथि। आब ओहिठाम किछु नहि, मुदा टूटल भंगल देवार आ तकर गर्दा आ कूड़ा करकट छल। आ नगरीक पुनः ओ बनौनाइ एकटा बड कठिन काज मे लागल गेल छलाह। अर्थात नगरी के पुनः बनौनाइ जे एकटा कठिन काज छल, तकरा मे ओ लागि गेलाह, किएक तऽ परमेश्वरक सनेस हुनका लग मे पहुँचल छलनि। जे एकटा यहूदी लेखक छलाह ओ यरूशलेमक नष्टक विषय मे रिकॉर्ड बतबैत छथि। यरूशलेमक नष्ट हमरा लोकनि आजुक युग मे देखैत छी जे AD 70 मे रोमी राजाक द्वारा कयल गेल छलैक। ओ तऽ मंदिरक नष्ट कऽ के जोति देने रहैत। बहुत विद्वान एहि परंपरा के नहि मानैत छथि। एना तऽ यहूदी इतिहासकार जरमोयो एहि बातक उल्लेख करैत छथि आ जेना कि यहूदी दार्शनिक मेमनडियोस सेहो एहि बातक मानैत छथि। हम स्वयं एहि बातक मानैत छी जे परंपरा वास्तव में रहैक दुनू नबूकदनेस्सर आर टाइटस एहि बातक नष्ट करबाक हेतु आगाँ बढ़ल छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। हमरा लोकनि वर्तमान जे एहि युगक इतिहास थिक, एहि युगक इतिहासकार बताबैत छथि कि AD 70 में रोमी राजाक द्वारा यरूशलेमक पूर्ण रूपेण नष्ट कऽ देबल गेल रहैक। एतद हमरा लोकनि देखैत छी कि जाहि बातक भविष्यवाणी मीका अपन पोथी में कयने छलाह ओ पूर्ण भऽ गेल अछि। अखन अहाँ बा हम ओतऽ जाकऽ मीकाक एहि भविष्यवाणी के पूर्ण रूपेण अर्थात पूर्ण होतीक अवस्था में देख सकैत छी कि ई भविष्यवाणी ओतऽ पूर्ण भऽ गेलैक। अर्थात विद्वान सब जे बाजैत छथि से तऽ बाजबे करैत छथि, परमेश्वरक वचन एहि बातक कहैत छथिन। अर्थात परमेश्वर एहि बातक बाजैत छथि कि जे केओ परमेश्वरक वचनक अनुसार अपन जिंदगी में नहि चलताह हुनका एहि बातक लेल दंड भोगऽ पड़तनि। एतद हमरा सब गोटेक एहि बातक मानबाक अवस्था में जेबाक अछि। वास्तव में नबूकदनेस्सर आ टाइटस एहि दुनू में छथि, किएक तऽ नबूकदनेस्सर आरंभिक काल में यरूशलेम के नष्ट कऽ देने रहैक आर तकरा बाद अर्थात ईस्वी सन में एहि बातक अर्थात यरूशलेम के नष्ट करऽ में टाइटस सम्मिलित छथि। जाहि बातक हमरा लोकनि वर्तमान इतिहास में देखैत छी। परमेश्वरक भविष्यवाणी अर्थात परमेश्वरक भविष्यवक्ताक भविष्यवाणी, परमेश्वरक द्वारा नियुक्त कयल गेल हुनक बजनिहारक भविष्यवाणी जे प्रभुक प्रेरणा सँ ओ सब पवित्र पोथी बाइबिल में बतौने छथि, हमरा लोकनि देखैत छी पूर्ण भऽ जाइछ। एहि विषय में आजुक युगक बहुत विद्वान सब अपन अपन खोजबीन में एहि रिकॉर्ड के देखने छथि, एहि रिकॉर्डक ओ सब जानने छथि। एहिठाम बताओल गेल अछि कि यरूशलेमक मंदिर सेहो नष्ट कयल जेतैक, किएक तऽ एहि बातक भविष्यवाणी एहिठाम अछि। हमरा लोकनि देखैत छी कि AD 70 में ई बात भऽ जाइत अछि आ पूर्ण काल में नबूकदनेस्सरक युग में ई बात सेहो भऽ जाइछ। सावधान रहबाक जरूरत अछि। सावधान रहू आ नहि तऽ परमेश्वरक इजोत सँ अहाँ वा हम अलग भऽ जायब और परमेश्वर एहि बात सँ अहाँ सँ वा हमरा सँ प्रसन्न नहि होइथिन। ई दुनू एहि बातक करजुग छलाह आ जे हुएक ओ परंपराक वास्तव में सही छल वा ठीक छल। ई दुनू अर्थात नबूकदनेस्सर आ टाइटस ई दुनू एहि बातक करजुग मनुख छलाह। आब जे हुएक ओ परंपरा वास्तव में सही छलैक आ ठीक छलैक। आजुक यरूशलेम मीकाक ओहि भविष्यवाणी के चिन्हित कऽ दैत अछि। प्रभुक एकटा महानदास ओतऽ गेल छलाह और ओतऽ के भ्रमणक विषय में ओ अपन पोथी में लिखैत छथि कि जहन हम यरूशलेम आजुक युग में गेल छलहुँ हेँ, किछु बरख पहिने गेल छलहुँ हेँ, तहन हमरा मीकाक पोथी स्मरण आयल कि लिखल गेल अछि कि पहाड़ वाला नगर जंगल बनि जायत आ जंगलक ऊपरी भाग बनि जायत। जँ अहाँ अखन ओतऽ जाकऽ देखबैक तऽ पायब कि एहि तरह भऽ गेल अछि आर लोग एहि बातक एहिठाम एखनो जाकऽ देख सकैत छथि। हमरा सब गोटेक सावधान रहबाक आवश्यकता अछि। कोनो परिस्थिति में किएक नहि रहू, गरीबी में बा अमीरी में बा बीमारी के अवस्था में बा निराशा के अवस्था में, हर अवस्था में अपन प्रभु के छोड़बाक नहि अछि। जेना कि संत पौलुस कहैत छथि कि अब हमरा परमेश्वर सँ केओ फरक नहि कऽ सकैत छथि, किएक नहि मृत्यु हमरा लग में आबि जाइक। अर्थात मृत्यु सेहो हमरा अब यीशु के प्रेम सँ फरक नहि कऽ सकैत अछि। यह ठीक और एहि बातक एहिठाम मीका बता रहल छथि कि प्रभु के भविष्यवाणी जे प्रभु के भविष्यवक्ता के द्वारा कयल गेल अछि तकरा ऊपर विश्वास करियौक, किएक तऽ ई प्रभुक वचन अछि, भविष्यवक्ताक नहि अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम अहाँ सँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।